एहि में सबटा दवाई सब छौ अहाँके जते दवाई हमर? हाँ बौआ रे नींद के गोटी लेलही है सबटा छै एहिमे ने सबटा ताकतो वाला छै नींदो वाला छै हाँ हाँ आ- हमरा ला कफ सिरप ले लिखले सर्दी समय नाक सर सर केने कफ फिरैया। सिरप तऽ मन से तो एहि दुआरे पियै छै ताकि माथा कहीं हमरा नचैत रहे मूड में रही मौसम में रही ताहि दुआरे अरे की करी कोनो खोखी छूटेला आ हे वाला दवा से ठीक हो चार्जर जे अहाँके खराब भऽ गेल छल ओ कीन लेलियै आ देखी आ माय के रे तू बेटा एते तऽ मानदान तोहर करै छी आ बेटे बाप के हैं बाप ला दवाई नहीं लेली कहने रहियो कफ सिरप लेला से नहीं लेली अहाँ कफ सिरप आन के दिए भर दिन तऽ जाके दारू पिए छी तऽ कफ सिरप काज करते अहाँके अरे हम कखन दारू पिए छी नहि पिए छी। अरे तू हमरा देखै छै तू हमरा देखै छै दारू माय सब दिन कहै छौ कि तू साँझ होइ छै कि बच्चा बाप पी के आबि अरे जाइ तू यहाँ टोला पर- मोला में छै धिया पुता सब हमरा कहै छै तोर बाप दारू पी के आबि आ जाइ कवे सब नीक काज करै छी आ अहाँ तू यहाँ पर जे काल नहि पी के आयल रहियै आ? अरे कहियो काल भऽ जाइ छै कनि मनि बेसी अरे भऽ मौगी जाइ के छै बजाउ तऽ ओ मौगी के अलग बात कहाँ छै गेलै उ कहाँ गेलियै यौ आइ की भेल यौ कहलहुँ की, आ ए, पाइ सामान देलक सब छोरा अंदर से रख तऽ नहि दिअ। कथी सब लेलियै हन जे सब आन के दी छै लिया के घरे में माय के सामान छै ई सब अरे पाइ धन्य दिअ बौआ जे देलक अबै छी की कनि। करबै अरे सर्दी भऽ गेलियै ने कनि दबाइ लेब सर्दी के दवाई हाँ। हाँ? माध माध आ गुड़ खिया दै छी ठीक भऽ जायत ऐते धर- सर्दी भेल अब तऽ गया, लेती तऽ एक बार में दवाई लेके आबि जेती मम्मी के दवाई के लिए हम वाला नहीं किन लेती अरे तोरा माये पर खाली चिंता छौ बुझि गेली बाप पर तऽ माय कनि छै तऽ ध्यान बाप छै के यौ ने कोन काज छी पाइ अरे खोंखी होइया खोंखी से दम ने ढाल जाइया खोखी के हाँ। कोनो बात हम आबै छी मैं आ सर्दी से नाक सर सर से पाइ हो अरे या लाओ दै छी दै छी लाओ ने कनी अरे ले। आ देखिए आ गिनती की करे छी ओहो लाओ ने अरे दाखिल ए, ए। खारिज होइ छै ने करे बात छै से हो पंचायत भवन में आयल छै कर्मचारी ये तऽ छौड़ा चलि जेतै ने बुढ़बा अरे छौड़ा बुझे कथी बुझे या छौड़ा छौड़ा चलि जाइ छै गैर धोए के लूर छै ये ने या छौड़ा चलि जाइ छै ई मनसा ना सादर खाना से पाइए मांगे सब आई एमर आओ हाँ। आई जे मनसा पीऊ के तऽ बुझ रखिए अरे नहीं पीबै नहीं पीबै बुझले आ हम कनि पीही नहीं छियो सगही सिपाही छियो अरे भीतर से कऽ देब बुझलिए अहाँ एते किया हमरा मारि मारे छियै एते हमर बियाहियो बहुत हेलो अरे बाजू ने यौ दोस्त हाँ हाँ बाधे में छियो दोस्त अच्छा कतऽ छियै अहाँ बाधे में छियो आ ना अरे आउ ने आउ ने जल्दी आउ आ कनि कहलहुँ आ लऽ लेब कनि बेसी के आ बुढ़िया बेसी पैसा नहि ने देलकै हमरा बाधे में छी हम पचवारि बाध में अरे जल्दी आबो अरुण जी अच्छा, ठीक छै। अरुण जी के दुलार मिलै छी अहाँके ठीक छै ठीक छै दरबज्जा पर जल्दी ओतै रहू। ठीक छै अरे बाप काका काका गोर लागै छी अच्छा खुश रह कनिया की हाल चाल ठीक छै कतऽ जाइ छथिन आ कहलिए कनि जाइ छी पंचायत भवन में कर्मचारी आयल छै जमीन के दाखिल खारिज करेबाक छै रसीद उसीद कटेबाक छै ने अच्छा अच्छा ओहि पर ध्यान यऽ हमर पैसा पर नहि ध्यान यऽ कनियो अच्छा कनिया हेतै सबर कर ने हमरा बेटा के जे छै ने एहि महीना में पेमेंट नहि उठलै या ताहि दुआरे पैसा में लेट भऽ गेलै तऽ हम की करू हमरा ओ सब नहि मतलब अरे यऽ हमरा पैसा कनिया से मतलब यऽ अरे कनिया भेट जायत दू चारि दिन बर्दाश्त करू आब जे एते दिन बर्दाश्त केलहुँ ने बहुते दिन बर्दाश्त केलहुँ ने पैसा दै छियै ने सुइधो सुइधो तऽ कम से कम दियौ सुइध कते भऽ गेल से बुझलियै अहाँके हमरा आँय? सब मालूम है सब कनिया मालूम यऽ? हाँ 6 महीना भऽ गेल अहाँके पैसा के बुझि गेलियै हम सबटा लिखने छियै अपना डायरी में अहाँके नामो लिख देने छियै जे फलना कनिया से एते पैसा लेने छियै लेकिन की करियै बेटा के पाइ नहि उठलै एहि महीना के ताहि दुआरे लेट भऽ गेल हम अहाँके सब दऽ देब पैसा अहाँ रोज आइ आइ काल्हि आइ काल्हि आइ काल्हि केने रहै छी हमरा क्लियर कट कहू पैसा कहिया देबै अच्छा। हम ओ सब नहि जानी अच्छा तैं एते दिन रुकलो ने कनिया तैं ने और 5 दिन रुकि जाउ अहाँ अहाँके सबटा सूद मूर सबटा जोड़ि जाड़ि कऽ हम दऽ देब बुझि बाप रे गेलहुँ? बाप कते अथी छियै 2 दिन लए कहिके तऽ रुकि जेतै 5 दिन अरे की करबै कनिया मजबूरी समझियौ ने हमरो हैं अरे हमहूँ समाजे मे ने रहै छी बाप। और उठा के कतौ भागि नहि ने जेबै हम हाँ पैसा लै पर ध्यान रहैया आ दै पर ध्यान नहि रहैया तऽ हम सुविधो तऽ कम से कम दऽ दियौ ने कनियो कनियो किछो ने किछो निकालि कऽ दऽ दियौ हैत तऽ जोड़ि कऽ दऽ दियौ हमरा आ के नहि दऽ दियौ कनिया अखन पाइ तऽ नहि छै छै कनि देलकै हमर घरवाली पैसा कनि जमीन के दाखिल खारिज करेबाक छै पंचायत भवन मे ताहि दुआरे जा रहल छै ठीक छै हम ओ सब नहि जानी लेकिन हमरा पैसा याद तऽ हमरा दऽ दियौ हाँ अहाँ ध्यान भरि कऽ हम अहाँके पैसा सुध पाँच मुद सबटा जोड़ि कऽ हमरा दऽ पाँचम दिन हम दऽ देब अहाँ टेंशन नहि लिअ की ठीक छै हाँ, हमरा सबटा जोड़ि कऽ दऽ देबै हाँ, ठीक ध्यान छै। एतेक दारू तऽ हम पिए लेलियै आ दोस्त कहने छलै जे दोस्त दारू नेने आब हमरा लए से दोस्त कतऽ रहि गेलै देखबे नहि करै छियै। देखै छियै कतौ दोस्त के एखन तऽ। अरे पार्टनर, अरे आबि गेलियै, आबि गेलियै। ठीक छै। आ केना लगैया? आ तू पहिले से पी के डूल छै। कहाँ पीलियै यार, दूए गिलास तऽ पीलियै। अच्छा, आ आ कते छै? एक सेर की 2 सेर? अरे बाप रे बाप, एहिमे तऽ 2 लीटर होते छै। हमरा ठकै छै, पहिले से पी लेने हेबा पार्टनर तू, आ तब हमरा तू ठकै छै ने? दूए गिलास पीलियै यार, दूए गिलास। आ जल्दी से बाइक बनाया। हम कते चोरा छुपा केलहुँ से मालूम छौ तोरा? हाँ? हाँ। हाँ, हमर बेटा ले कमा के आ बुढ़िया के हाथ में पैसा देलकै, आ हम ओकरा से लऽ के कहलियै जमीन खारिज करेबाक छै हमरा। हाँ, आ कनि हमरा सर्दी भऽ गेल यऽ, ताहिके दबाइ लेब। आ चोरा छिपा गेलहुँ हन ई दारू पिए लए। अरे तऽ ई पीबही तऽ सबटा सर्दी छूट जेतै। अरे हम सबटा बुझै छियै ने। नरकटुआ, नरकटुआ, प्योर नरकटुआ। हाँ, अब बना बना। आ गिलास कहाँ छै? गिलास के कोन के जेना के खोल आ सीधा डाल। अरे बाप रे बाप, पूरा सर्दी जुकाम तऽ एके बेर में हमर ठीक भऽ जेतै। हैया। आ देखी चिकना। अरे बाप रे बाप, पहिले से व्यवस्था टाइट छै। हाँ, हमर व्यवस्था टाइट रहै छै। पूरा टाइट माल छियौ रे बौआ। आराम से पी, आराम से, धरफरो नहीं। ई ले ना, ई ले ना, ई ले ना, ई चिकना खो ना। कनि हमहूँ दऽ दै छियौ। बाप रे बाप। पूरा नरकटुआ छौ, प्योर माल। ककरा लग से लेलही या? तू अपने पचबैर बाट में बेचे रहो। पहिले से तू जल्दी जा रे बौआ। ले ले, कुछ चाखो ना। अब ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे। आ तोड़ेंगे हम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे। अरे हमरा बचपन के याद आबै छौ पार्टनर। आ पहिले जे गाछी में दाल पूरी खेलैत रही। हाँ, हमरो याद छौ। हाँ हाँ, आ उ जे ललिया एकटा रहै छलै, ओकरा तऽ बियाह भऽ गेलै, आब ओहो बूढ़ भेलै, ओकरो अवस्था भेलै। आ कते मजा आबै छलै। मजा आबै अरे छलै। उ यार सब अबै छै ने तऽ राति के सिरमा लग सिरमा के बजिया के भरि बजा के आ तब सोचैत रहै छी आ फील करैत रहै छी। हाँ, आ तोरा हम पतबै छलियौ। अरे हाँ, तऽ तू कहाँ बचल रहै छला? पी, पी। जल्दी जल्दी पी। अब ला। बड हाथ है। बड हाथ है। आ पार्टनर, हमरा तऽ सुझाय नहि छौ, आ तोरे लऽ जा पड़तौ हमरा घर पर, बुझि गेलही? आ हमर बेटा आ कनिया पुछतौ ने जे दारू पी गया है, तऽ कहिए नहि, दारू ने कहाँ पी गया। आ पार्टनर, हाँ, आ पार्टनर। कहलियो हमरा ने आ बेसी चढ़ि गेलो तऽ हम घर पर जाइ छियो, हमरा तऽ चलने नहि हेतै, तऽ कनि चलने छोड़ि दिहे कनि दूर। तो तोरा घर पर हम देबौ ने, हाँ। और बवाल भऽ जेतै। अच्छा बौआ, ठीक छै, नहि जेबा ने तऽ तू चलि जो, हमरा हाँ, बड हाँ। चढ़ि गेलो। अरे बाप रे अरे बाप। हमरा से तू कमे पीली। अरे बाप रे तब बाप। एते चढ़ि गेलो। अरे माल बेसी टाइट छलै ने, आ ताहि दुआरे अरे अरे, आराम से, देख देख, आ देख, उठने उठने, आराम से उठने, आराम से। हाँ, हाँ, हम जाइ छियो, ठीक छै? तू कहुना के चलि जो। अरे बाप रे बाप, ऐ हमरा तऽ चारू दुनिया सुझाइ दऽ रहल छौ पार्टनर। हाँ, आराम से जइहा की। हाँ, ठीक छै, हम चलि जेबै घर पर, हमरा लए टेंशन नहि ले तू, हम चलि जाइ छियै। अरे बाप रे बाप, आ के बोलते हमरा आगा में हैं? अरे एसपी, डीएसपी, दरोगा, फरोगा, सरोगा के सबटा के जेबी में रखै छियै, आ हमरा आगा में के बोलते? आ उ बुढ़िया हमर बेटा, अरे कहियो ने भूल सकै छै। आ कहाँ गेलियै? तरकारी में नून होते किया धऽ देने छलै? अरे अरे गलती से बाप रे पक जा के मैगी में जा। आ की भेल अहाँ सबके? ई बुढ़वा ये पी के आबि गेल की? अरे पी के कहाँ आयल? माई। अरे बाप रे बाप। अइली। आ सामान सब अरे के बाप ध्यान रे देलियै। बाप। अरे बौआ आबि गेली? हाँ। अरे की कहियो, अरे खेत पर गेल 10,000 रहियै। में 9,000 अहाँके अकाउंट में लगा देलियै। हाँ। आ 700 रुपया के सामान भए गेलो। हाँ। आ 60 रुपया हमर खर्चा भेलो, 240 टका। अपन न देखै छियै। देखी यहाँ के नौ सही जाम हो गेल। आ उएह छियै। रुकू नहीं। उएह छियै। आ, उएह छियै। हाँ। अरे बाप रे बाप। रुकू, रुकू, अरे रुकू। छोड़। आ, भगले भगले भगले। दम धर, अरे दम बाप रे करै छियै, मर जेतै गई, दर्द से गई। मारि देबै। नस पर अरे नस बाप। चढ़ गेल छलैया, बुझले? ए देखियौ ये। अरे बाप रे अरे बाप। शपथ अरे बाप। शपथ खाइ न रे, रे खाइ के बाद पीबी। अरे हम, अरे हम पीबै कहाँ छियै जे हम शपथ खाउ? ना हाँ? पीबै छै, ओकरा सुंघै छै, खाली सुंघै छै। माय, सुंघै छै। हिनकर जे हम समझाबै छथिन जे बुढ़बा बुढ़बा के पाइ नहि देथिन। आ देख, हम कते धर्मपुरुष छियै। हाँ? आ तू कहै छै पी के आबि गेलै। अरे बुढ़बा हम बुढ़बा मरियो नहि जाय, मरियो जेतै तऽ नीक बात छलैया। अरे दाँत दौन हेतै ए मजा दुखाइए। खसुआ रे, तलमलाइ छै, गिरै छै। हाँ? आ कहै छै कि कहाँ पीने छी? आ तोर बात कर, हम जाइ छियै सुतै लए। जो ने बाप के हुरिया पर। अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप। अरे अरे बाप रे बाप। आ मारि अहिना पी के अरे सब दिन डरामा बाप रे करती। बाप। सब दिन डरामा। के रे, बगिया? पाइ की केलही रे, मोह पोता, पाइ ले। आ पाइ के जमीन के दाखिल खारिज करबेलियै या। तू कुर्ता के जेबी लाने रे बुआ पता रे। आय मोगी धर द धर, एकरा ल किछो रहबे नहीं कर। हां एना किया करे छ तू? ए चिड़िया खो तर रे, ते चिड़िया खो न, चिड़िया खो न कि आई के बाद तू पीबी दारू। अरे हम दारू पीबे कहाँ छियै से दारू पीबे? हैं? नहि तऽ सपना छियै रे। सपना छियै। माय के खो न चिड़िया खो न। अरे माय, बाप रे बाप। हिनकर जे बार बार समझाबै छथिन जे बुढ़बा के पाइ नहि देथिन नहि देथिन, हमर बात सुनाइ नहि दैया केकरो। आ बाप रे कनिया, बाप, हम आ सोचै छियै कनिया, कि आ तोरा की भेल? आ तू चुप ने, परसौती के दबाई देब ने हम तोरा। आ तऽ बोलबे नहि खातिर से कह दै छी तऽ हम। कमा के आनै छै कि बेटे के कमाई के आनै छै रे? अरे बाप। बाज न, बाज न, बाज न। हम मर जायब, हम नहि रहब, हम नहि रहब। ओ, मर जा, मर जा, मर जा। हम तऽ मरियो जेथिन ने, मरि जेथिन ने, धरती के बोझ कामा। ए क्रिया खो, क्रिया खो। पीबी। कथी के क्रिया के? पीबी रे, आय। आँय? पीबी। नहि पीबै। आँय? नहि पीबै। हमरा माथ पर हाथ रखी, क्रिया खो। अरे नहि पीबै कहलहुँ ने। देखा छी खाइ छै, खाइ छै। नहि पीबै। रे रे, क्रिया करता सिखेतै। क्रिया खो, क्रिया खो। जे दिन दारू पीना छोड़ि दे बुढ़बा बुढ़िया, ओहि दिन गंगा नहा लेब। बाप रे बाप, तोरा चलते मन साल हमरा सुने पड़ैया, नहीं तऽ रानी के बेटी के मुंह खैबै। हमरा किया गाय पड़ै छथिन? हाथी हमरा गलती लगैया है। पेशाब आ हाँ, जो। झाड़ा भऽ जायत। हाँ, जो, जो। करै छ। हाँ, जो। हमरा धोतिये मे कोनो सबटा बात गिरा नहि भऽ छै। गेलै। बाप रे बाप बाप। रे बाप। मारि के हमरा नहि हाथ। ई सबटा गलती मनसा के है। मनसा के आबै दियौ ने, अच्छा बढ़िया से बाढ़ दिले के हम छाँटि देबै। हाँ, धोखा की गलती छै? हाँ? मनसे नहीं हिनका पाइ दे है। कोनो बात, मनुष्य कमाइ छै ने, अपना माय बाप के दै से बार बार समझाबै छी बुढ़बा बुढ़िया के पाइ नहि देथिन नहि देथिन, लेकिन नहि देबे करबै हम। अब लिअ भक्तु जाके। मोहक पता बुढ़बे मन पड़े तऽ की करतै की? के दैया के दैया, रोज रोज के डरामा ई बुढ़बा सीख लेलकै हन, रोज रोज के डरामा। एना नहि होतै। आइ कहू ने एगो अथी हँसुआ लऽ के बुढ़बा के कुट्टी कुट्टी काट दै छी हम। हाय, मौसमात हो जाऊ। हाँ, कथी घर मांग सिंदूर लगा कथी करबै बुढ़बा घर खाली के? छत के लिए ते बुढ़बा के राखी कथी जरा करबै? लिखे बेटी भाई बे खाई देबो। हमरा के गाय पड़ै छथिन माय? गलती भेलै के के गाड़ी पर भए तोरा के हंसुआ से किदनी काट देती। तऽ की करथिन से कहथिन ने हमरा। रुक न मौगिया, दिमाग लगबै छी। तो जो भनसा कर, हम अबै छी। जाइ छी हम खाने। सुधार दम देबे कर, बहुत पता के हमहूँ देखै छी कते दिन में बुढ़बा सुधरै छै गन। कोनो बात नहि, हम आबै छी। बाप रे बाप रे। अहिना घर जेबै तऽ न तऽ की करबै? आ बुढ़बा के दारू छोड़ाबै के कोशिश करबै। हलचल करै छलियै, देखै छियै एहिमे पास होइ छै कि नहि छै। आगाँ का एपिसोड हमरा अङ्गनामे देखियौ की होइ छै से। हँ हँ। ए देख, अरे रावणा रे, की करै छी? खाइ लिअ। ई पानिमे नींबू आ नमक मिला देली हन, नशा कम। ले माय, कनि पानि पी ले। दैया के दैया, कोन नशा कऽ लेलकै? ए ए ए, पूरा कपड़ा भिजा देती, देख देख। अरे बाप रे बाप। अरे दोस्त, की भेलो? ई रौ, की भऽ रहल छै? ई रौ। अरे अरे अगला कनी जे छै ने पढ़े से मलेश अरे एकरा मलेश पकड़ि लेने पूरा छै। गिना देलक। आ देखी आ देखी। कुछ नहीं चाचा, एकरा भूत पकड़े छै अपना गाम के एगो भूत जे छै ना, ओहि अरे पकड़ल छै। अरे एक आदमी दारू पी के मरल छलै ने कोन उएह। सर सर के बेटा चुप भऽ गेल, चुप। अरे भूत नहि लागल छै, ओ दारू मारू पीने ना हो। फाड़ू अते। अरे ने पार्टनर, एकरा भूत लागि गेल छै, मलेश पकड़ि लेने छै। ए कहाँ जाइ छी, कहाँ जाइ छी? बैठ ना रे, पकड़ना ओने, पकड़ना रे, पकड़, पकड़ना ओकरा रे, पैसा नहीं। बैठा बैठा, सुताओ सुताओ एकरा पहिले। के से मारो बाप रो के गाड़ पड़े बैठ ना। मारबै के से एते लाठी हम कपार के फाड़ि देबै एकरा। के से रे? हेते हेते। हाँ। हमरा बुझे नहीं सब बैठा लगियो। बैठा बैठा एकरा। बैठ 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 बैठ। एकरा सुनो, एकरा कोनो खट्टा उट्टा चीज नहि छ, घोरि के पिया दह। अरे ने पार्टनर, एहन बात तोरा कोनो नहि मारबो छै। पत्थर से आ। अरे बाप रे बाप। रे सब देखियो एकरा कहीं नारी देखा देता हमरा। अरे तऽ मुंह से भुआ कबै छै, दारू पीने हो दोषी। हां दोस्त दोस्त चल फिर। सुन सुन। कहाँ चल? चल तो चल आ। हाँ? ये दोस्त के साथ बाने। ना रुक तुम जाके बैठता। हाँ। पाई जे देले छी 4 लाख रुपया हाँ। से कहिया देबही? तोरा दुनू प्राणी के दारू पिए ला पाई रहे छौ। अरे पार्टनर, तोरा अपना दोस्त पर भरोसा नहीं छौ? अरे कनी सबर करने, अखन तुरंत हम कतऽ से 4 लाख रुपया आनि के दऽ देबो। अरे 4 लाख नहीं तो कमे कमे दही ना, 20-25 हजार के दही ना एक बेर में। अरे पार्टनर, उठ के बैठना अखन गए, उठ के बैठना गए, शरीर अखन संभाल जो लागी। पार्टनर पकड़ लिखो, हम कोना तोरा लागै नहि छै? काल्हि भेंट करै छियौ। अखन देखै छियै हमरा अंगना मे कनी नाटक भऽ रहल छै, ताहि दुआरे हैं? अच्छा ठीक छै, ठीक छै, हम जाइ छी, तो पहिले सम्हार पहिले। बाबू I love you बाबू। काय चुप बाबू के। I love you. चाचा से गए, चाचा गए। हे भगवान, ई सबटा हमरे कैल धैल छै। नीक लागै छौ ना बुढ़वा? अच्छा लागै छौ ना घर अरे में? बौआ, हमर आइ दिमाग खुलि गेलो। पूरा टोला मोहल्ला के आदमी जे देख के जाइ छै। नहीं बाबूजी। हे देख। अच्छा। सुनथिन ना। अहाँके तोरा आज तक हमर माय के माथा में हाथ रख के क्रिया खाए पड़तो। आज के बाद तू अगर दारू पी के आबि गेलिए तो देख लियो, समझ लियो। नहि कहियो नहि। तू बता के क्रिया खा। तोरा माय के कसम खा के कहै छियौ, हम कहियो ने दारू दारू पीबो आइ दिन से, आ तोरो शपथ कहै छियौ, हम नहि कहियो पीबो। आ हाय तोरा हमर से बड़ी शपथ खेती से कहै बोलै छी छियौ। का। फिर समझ लियो, अगर देख लेलियो कहियो बाबा अगर दारू पीते तोरा, फिर देख लियो। नहीं रे बौआ, वएह दारू पियत पियत कर्जा 4 लाख रुपया हमर दोस्त के भऽ गेल। 4 लाख? 4 लाख? हाँ, आ 25,000 रुपया कनिया के। बाप रे बाप। हाँ। तू एको दिन नहीं बजलिए बाबूजी, एते टका के अहाँ खर्चा कर लेल छी दारू पीते पीते। अरे कहता? की करिए बौआ, अरे मजबूर छलहुँ, आब नहि पियब दारू। दोस्त हम घर वाला छी, आ चिन्हियो ने कन्ने, आ देखियो ने। हे, हम नहि पियब आब दारू। डार्लिंग। आगे बाप रे बाप, की कहै छै जी माय? रे टोला पड़ोस के लोग सुन। I love you. अरे चुप ना। नहि, आब हम दारू नहि पियब रे बौआ, हम नहि पियब। हमर दिमाग खल चला एकरा कनि।